है फाड़ देबो है कदे फाड़ देबो कथी फाड़ देबो आई। हमरा अपना के के उछलना देना है है के ने उछलना है के देखल को आ ई के देखल हमरा फोन कर के हां आई हमरे ना ए भर गांव के छोरी अरे के बाही छुनर तो दे रे बुढ़वा तेहने के सब छल रहा से है अहाँ जानै छै बेसी छटल बुढ़वा है के एक हम के छी हम खराब हम नहीं, खराब बड़ खराब निमन। नहीं छै तू खराब नहीं छै तू नीक छै आ नहीं रहते ए बाबा कपार फाड़ देबो तोरा फाड़ देबो बाप ए तोर बाप जे जे कहि देलको से से करबिही से से करबिही करते नहीं पहिले बात हमर बुझली गलती तू तोहर अथी रे अरे पहिले बात बुझली तू कते बात बुझी रे कथी बुझी बुझियो खराब पान को का बात बुझी ये भगवान केहन आदमी है कर बुढ़वा के बुढ़वा हाल? निमन जे रहता ना त अरे- खोखी खकास क के बैठते देख के अगल बगल में कोई है तो नहीं है है ई तो- देख के जान बुझ के अपना बैठ लाज शर्म ना हमरा लाज है, तू लाज है, लाज है पंडित भके एहन काम पार खफेर हाँ? अरे बौआ हम ओहन ओहन नहीं छी साफ नाम छिनबै हम गलत आदमी नहीं छी से हम गलत बात देखै हमारा नजर में गलत कर रहे हैं साफ गलत कर रहे हैं अरे कहाँ गलत किए हैं कहाँ नहीं कहाँ किए? किए हैं गलत तो बेसी के बाजेगा तो पंचायती बैठा देंगे चनन फटक्का कर लैया चनन फटक्का कर ले बुझे कोई कुछ नहीं कहत ना ई चनन फटक्का में कोई कुछ नहीं कहता छोड़ देते इनका जे जे मन होता से से करता है है चुप हो लोल में लिपस्टिक लगा का लबर लबर तखन जे बाजने छी। मार दू पेड़ में बांस तो के अरे सब बाबा क्या पूछे कह दू बौआ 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 पहिले खींच अगला खींच नहीं खींचे, नहीं पेड़ में बांस तो के जोकी दे दे क्या पूछे अरे अरे पहिले कोनो बात बुझल करही तकर बाद कोनो कथी बुझतै? कथी हम बुझिए रे आरो एना में बांस दे हमरा कह दै छै ओना में खून भुब जाय लगत त तू यहाँ काम देबे जेहन चाल करबे तेहन चाल होई ऑपरेशन करबै पड़त हमरा अपने आँय? भन्ने करबो हां ऑपरेशन करा करो पड़े मार के मर बार हिंद धक मर बार हिंद धक बाप रे वाह बुझा रे बौआ रे रे हम गलत आदमी नहीं छियो नहीं गलत देखा लियो फिर नहीं काना देखल गया या बैठ के हमरा लग आई काना मुन लगे गलत नहीं देखल गया नहीं देखल गलत हट बात करे छी ज्यादा अथी होता है है जा है बेसी जे लबर लबर बाजे छी फरिया ले तो फरिया ले कथी फरिया ले ने कथी फरिया तेरे हैं तू चाहे छी कपार फोड़ दिए हमरा हां हैं फोड़ दे तो एना खराब कम कपार ले फोड़ दे फाड़ देबे करू ना हम अगर गलत छे तो फाड़ तू कपार जे होतै से देख ले जा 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 जे होतै से देख ले बता भ गेलै हन बता बता सन खा लै जान अपना लाज हेबे ने करे हां हमरा तोरा ने लाज होइ छौ एकरा लग लो बेसी लाज लगतौ ना तो घर में शौचालय एगो बनवा ले आबो के कहती शौचालय में शौच करे ले हमर मन या ने हम बजा बखै तू हमरा मारली हट हिनकर बाप के किता में जाइ छी क्या बजै नहीं क्या नहीं अपन इज्जत अपने उघार करे छा से तऽ उघार करे छा हिनकर बाप के नाक किता में लगले जाइ छौ नाक लगले छौ बुझा बुझा हमरे उनटा ले कहि रहल के हां बौला नाक लगले जेना छौ एकरे बाप के खेती पथारी रे। में जाइ छी तऽ नहि तऽ बजैया रे तोरा संतन बहू के हम बहुते रखलिए बुझले अरे कहै, पाई के कहै। मतलब अपना बहू के तोरा से हे, सुनले लाज नहि हमर होइ बहू छै के। लाज नहि छै बुढ़ारी भऽ गेल लाज नहि होइ छै बहुते बहु रखल खाय आय हम तऽ छन छल चप्पल लऽ कऽ मुँह फेर देती एहन से आके एहन से आके एहन से आके थकुच कऽ चटनी बना देती खल में धऽ कऽ चटनी बना देतियै तेल में धऽ कऽ उल्टा देतियै एहन से आके भुजि देतियै कढ़ाई में धऽ कऽ एहन से आके हट। फेर अथी भुजि करै दै है कने कने आलू के भुजिया है से भुजि देबै भुजि आलू देबै के बात करैया हमरा एहन स्या सराहा हुआ टमाटर जी का सरलाहा टमाटर जी का स्या लोग रखता है अरे स्या होए के चाहे तो हमरा स्या सन के हमरा स्या सन हाँ बड़का बांस लऽ के दौड़ के चलि आयल दोसर का कपार फोड़ तो बड़ सुंदर फाड़ते नहीं बड़ सुंदर फाड़ते नहीं गलती तब ना अरे तब गलती ना। कथी कथी ने गलती के एते होशियार रहता तऽ श्याम घर से बाहर निकलिए नहीं देता झाड़ा फिरे कहल कहै छै एकर बाप के किताब छै झाड़ा फिरला अरे हमरा बाप बाप के के नहीं किताब किताब में जाइ छी अखन अपन इज्जत अपने उने उघार भेल अपने ने उघार भेल ये कहाँ ना उघार भेल बाप रे बाप आइ हम देखलहुँ तऽ हमरा एते बात कहि देलहुँ काल्हि खुना दोसर भेने काल्हि खुना दोसर छड़ा मर्दाबा देखतै तकरा की कह सकै छी अहाँ फेर बाजै छै चल के चपली आवे चप्पल लक अरे एगो के चपलिया देबै दूगो के चपलिया देबै कते के अहाँ चपलिया सकै छी लाज तऽ हेबे नहि करै हा लाज करत ही शरम करत बूढ़ भऽ अपना गेल लाज हो रहा है बूढ़ हो गया तब नहीं लाज हो रहा है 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 बात करैया राज राज मुर्गे मांस खेबा आ लेकिन एगो शौचालय घर में बना लेबा से नहीं हेतौ। किछो वैसे अरे हिनका जल किया जेना छाती नहि हो। फटे है हिनका किया छाती फटे हम सब मुर्गा मांस खाइ छी तऽ किया छाती फटे है देखू कनिया अहाँ से हम हाथ जोड़ के गलती के माफी गलती के मान रहल छी। प्यार पे करथुन।